कथी कहलु बुझलियै? कथी? बौआ आबि रहल छै। आय आय हां, की कहै छै ओकर कॉलेज गोइमा ने 1 लाख रुपया फरियलियै। हां हां परसू। हां तो ओकर एग्जाम क्लियर भए गेलै। ए हे आ सर की कहै छल बुझलियै? कथी कहै 1 साल मात्र बाकी छै बौआ के पढ़ाई कंप्लीट होइला। ए तो तो तकर बाद अपनो बौआ कमेतै। हां तो अपना के खुशी खुशी जिंदगी बीतेबे। हां तब अपना आर के कोनो टेंशन नहि रहतै त बौआ कमेतै अपना आर खेबै। हां आ एकटा बात कहू, पढ़ाई में जे बुढ़वा बुढ़िया जे पैसा नहीं देने रहितियै तब थोड़ी होतियै। कोना रहे तो अपनों के जेठ रहिए ना तो हिसाब से अपनों के my बाबू देलके भानो वैसन के बेटा बेटी ने सरकारी में पढ़े छै, अपन बेटा तो इंजीनियर कोनो छोड़ू ओकरा के कुछो पर हमरा से मतलब इंजीनियर आप बनते अपन बेटा अपनो के इंजीनियर के my छियै ना। अच्छा ठीक छै। कहलु की बौआ आबै छै कुछो माछ मास कुछो लए के आउ ना, कल के साँझ तक चलि एबै। हां तो मांस मंगा देबै ना। हां एना गामे में भेटै छै चौक पर, कखनो भैया फोन करै छै पठा देतै। पठा की देतै अपना से नीक से जाके लए के हम अपने से जेबै। दहियो लए ले। हां तो ओतऽ जाके अथी में हेतै। यौ अहाँ जाउ मांस लए के, हम जाइ छी घर में तऽ काम करै छी। अच्छा ठीक छै, हां ठीक छै, हम जाइ छी अखन तुरंत आनै लए। सुनै छियै कथी भेल? ओना कथी करना जाता भैया? कथी करबै तब लॉकडाउन में? एकटा बात बुझलियै यौ? की कथी? की जड़की दीदी छै। हां हैं ओ सुन गाना के छो सुन दीदी जड़की दीदी का बेटा अथी छी ना इंजीनियर बन छै, 1 साल बाकी है ना। हैं आ छोटकी दीदी के बेटा बोर्डिंग में पढ़ैया। हमर बेटा की करै छै? सरकारी में पढ़ै छै। आई दीदी के जड़की दीदी जी ओकरा पढ़ै ल के पैसा दन छै? था या बेटा ओकरा बेटा का पढ़ै ल के दन छै? अहाँ के my या सुपने किया से झूठ कथी बोलै छी अहाँ? बेसी झूठ नै बोलू बुझे ना। अहाँ तऽ ओते मुर्ग गवार चल छै बकराल छै बुझे ना, कुछो ना जानै छी अहाँ बुझलियै ना। ई तऽ कान लकड़ा के की दिमाग में घुस गेल था लगै छै हम पर। अहाँ के की कहलक जे my देलकै पैसा? या हम एहिठाम से की सुनै छलियै? अहाँ के नै गप करै, अहाँ एना एना झुकैत रहै, हमरा वएह क्रम रहै छियै। आ इतना दीदी या भैया के बजै छलै तब जना के हम ओना के अथी के रखलियै बुझलियै, सुनलियै। बुढ़िया के पैसा देलकै। अहाँ कहै की सुनू ने, कहै छै अपन कमाइ तऽ लगलै ने, हमर बुढ़िया तऽ देलकै पढ़ाइ। आज 1 साल से हमर बेटा इंजीनियरिंग बनि जेतै, हमर बेटा सरकारी में पढ़ै छै। अगर ई बात छै ने, अगर माँ जे कहलक ये कि जे पैसा देलकै ये उ माँ नै कहलकै, भाभी कहलक एकटा बैठ कऽ बुझलियै। कहै छै दिमाग सुनू अक्का देस दिमाग में हमर बाप की ने देलको तोरा, की ने देलको मुड़ी के पर काम करके एक नै धान डायरेक्ट सब कुछ देलको, हर चीज देलको। सुनू ना, सुनू ना, सुनू ना। अगर बुढ़िया पैसा देने हेतै ने ओकरा त हमर हमर धिया पुता की करतै? सरकारी स्कूल में पढ़तै, ओकर जे छै इंजीनियरिंग में करतै। ए आइ दिमाग में घुसल ना हमर बेटा। हमरा नै मालूम रहै ने कि हमर my पैसा देलकै ये। हम तो पैसा कमा कमा के दैत रहियै, हम की जाने के लिए कि बड़का के चाहे छै एते बड़का धिया पुता के पढ़ा देतै, फिल्म कर देतै। हमर के की कहै छै नौकरी लगेतै, गोबर चाकर उठेतै के। अहाँ बेसी बुझै छै ना तै लए कऽ बुझलियै ना, बेसी बुझै छै कनिये दिमाग एकर अपना बेटा के इंजीनियरिंग बनि जेतै, पैसा कमा कमा my के देतै। हे हमरा नै ने मालूम रहै कि हमर my एना करलकै। भीड़ नै लिअ, my ओकरा फाट में नै, my तऽ हमरे फाट में छै ना, सबके फाट में छै ना, भीड़ छै कोनो से तऽ हमहूँ बुझै छियै सबके फाट में बात छै ने। चलू जाइ छियै माँ, चलू माँ कहबै। हां जब नै कहत माँ। ये सुनै छली कथी कहैत रहौ छोटकी? कथी बोलै छै? से कहै जटकी दीदी के बेटी कथी छै इंजीनियर कहै छै, बेटा इंजीनियर बनि गेलै। आ बिसली दीदी के बेटा बोर्डिंग में पढ़ै छै, हमर सरकारी में पढ़ै छै। ओकर सएहके की भेल छै? ओकर सएह कमेतै तब ने जाके बोर्डिंग में पढ़ेतै। सरकारी में पढ़े छाती गलै छै ओकर। अखन हम झाल से सुनि के एलियै। तोरा घर वाला कम रह गेल छै, घर में भरि घसियाल छै, हमहूँ केना केना लै छै। तोर भाय छै तोरा कहल नहि छै जाके घसियाल रहै छै कहि ने, सरकारी में फी नहि लागै छै। हमरो कमे चल कम छै, हमरो कमा कमा के करै छै सब कुछ। और घरे में बैठल रहै छै, हर मोगिल रहै छै, हर वक्त रहै छै, तऽ पढ़तै सरकारी में देबरा पड़तै। कथी मजो लेतै घरोमे नहि रहतै। कतेक दिन पैसा कमा लेबै तें पैसा चलि जेतै, थोड़ी ओना होइ छै। बेसी बुझै छै। चलू आउ देखियौ एकर सुनू ओकर बात। ई नहि हम कहि देलहुँ ने अहाँके ई छोटकी के जे जे मन लागै छै से से बोलै छै। अपना तऽ रख सक छेबे ने करै छै बेटा के बोर्डिंग में पढ़ेतै। आ हमर बेटा बोर्डिंग में पढ़तै तोरा दियर डहै छै, कथी लाजो रहै छै करतै कथी? कथी जे रहतै? कथी लए रहतै? कमा के पढ़बै छियै ने। बुढ़िया खा जा। हम ठीका लए के बैठल छै बुढ़िया के, कतऽ छै बुढ़िया नहि छै। एते को मन चलल रहलै ये, मन चलल रहै। आज दुनू प्राणी कते मन चलल रहै। हमर बेटा बोर्डिंग में पढ़तै तोरा कथी जलन होइ छै? हमरा कथी लए जलन हेतै के? हमरा कथी जो ने पूछिए जटकी बोला के आएब न, हमर से अपना से कमा के तब बेटा के बोर्डिंग में देना छै। बुझलियै भैया की भेल? बुझलियै भैया कमा के दल छै बोर्डिंग में। आ जटकी दीदी के पूछिया ना, जटकी के हल्ला करै छै बड़ कम दल छलै। दीदी बैठू बैठू बैठू। कथी हल्ला करै जाइ छै तू सब? कथी हल्ला करते? नहीं नहीं तोरे घर वाला के माय के देन छै हमर घर वाला किया देतो तोरा पर कथी करेला से त नहीं देतो त कथी ले बोलै छै मुंह नहीं चलबै छै बुढ़िया के ना बुढ़िया कमा के सारा दाना से पढ़े ला बुझली ना हमरा नहीं सिखा ए जमाई छै कि बुढ़िया दै छै पढ़े त नहीं देना छै ना पे बदनाम सुन लिया सब गप सुन लियो बुझली ना बड़का पता छियो ते हक छबे करले ए हे छोटकी के नहीं छै बड़का पता छै बड़ हक ए रीसा कथी के लड़ाई छै घर में चुगली बुढ़िया आबि गेलै दोगली गई पैसा के लाज होइ छै बड़ी बात है त बियाह छियै कथी लोने खाइ छै मेरा कथी बात बात छै हला बैठो ना बैठो ना अस्थिर रहो ना मम्मी ए हाला कथी के छै क्या बात कथी बात छै हाला नहीं करबै की करबै से हमरा अंगना में त जेना माछ के औल लगे छै तहिना लगे अंडा उठे ना जा छोटकी कहै छै छोटकी भी सब खुटी है बुढ़िया भी सब खुटी है छै अरे हमरा तू सब रहना बात बुझल की बात भेल कथी कहै छल बुझल की बात भेल 20 लाख रुपया देलके एक में 10 बीघा जमीन देलके सब कुछ देलके आ तब की कहै छै सौसे पढ़बै छै इंजीनियर बना देलके हमर बेटा त छापै छै एक रेट है ना अरे बेटा हम के धकेल दे ना त नीचा में गिर पड़े पड़ जाए बेटा हमर रहे तब ना हम 10 लाख टका नगद लेलिए गे बेटा हमर की तोरा यौ के तोरे बेटा रहो हमर बेटा कियो रहो हमर बेटा नहीं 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 एकटा बात एना भेलै तोहर my जे बेटा जन्मेलको त लेलको न भए के 10 लाख त हमहूँ लेलिए बेटा जन्म ने 20 लाख लेल रुका ना रुका ना लेकिन भीतरी केन करै छै भीतरी छै बेटा के आ भीतरी करै छै रहला रुका ना एते हला त बिरनी छौ बिरनी बिरनी नै छै के पूरा के तहिन बात करली त बिरनी बिरनी लड़का अरे अरे रे तू बाप रे छोड़ा के दयो सुना तोरा मार रहला कच्चा एना सुन कथी कहै छै तोरा आर के जंगना में सब कोई लड़ाई उठबै ई जे छौ बिरनी सोचना के बिरनी बाइन उठा देना छौ तू तो मैं आगे तू कामे तहिन कर देली त बिरनी कीन देलके ओकरा तोर बेटा जेठ रहे ना तू पढ़लक तोरो आर के बेटा नमर हेतै त पढ़ेबै सब के पढ़ेबै ओना दिन के छोटे जो कोई घर वाली के बात नहीं सुन सब के पढ़ेबै ओते देखली ओना नहीं छै अरे बकले हमर देखा भागे दैत रहे नहीं से बात नहीं के बुआ छोड़ छौ रे नमर ओकरो पढ़ेबै ना एना सुनू ना दूध पिए में इंजीनियर बना दियो कहै छै की जे मन है जे तू हम अपना my से बात करै छी अहाँ से नहीं बात करै छी हमर बोली बाबू के बोली मीठ लागैया हमर दीदी ए my हम सुनत सुनत पागल भए गेलियो आब तोरो को एहन एहन खिस्सा एहन एहन घर में से बिरनी उठाबै छी हमरा ई बात पसंद नहीं छौ अखन बच्चा दूध पीते छै हमर बेटा नमहर भए गेलै तब ने हमर बेटा इंजीनियर बनलै होलसेल बनलै अखनिए बनतौ इंजीनियर या होलसेल ले पैसा ले हम दै छियै कहि पढ़बै लो लेकिन झगड़ा नहीं कर ले जा कर पकड़ के ले चल बस चल ले सब के बुझा दे छोटकी में क्या लगतै खतुरनी सा सब के पढ़ेबै तोरो बेटा के पढ़ेबै बिरनी नहीं का की कहै छै की जे बेदरा के तोहर छोट छौ लिया ना आइ हम बजलू ना सबका तीत भागलू ना बुझलिए ना अहाँ को छोड़ो हमर हाथ